से ने अहाँ से हम कहलहुँ। हाँ। हमर शादी दोसरा के साथ भेल छै, हमर घर वाला हमर साउस आबिते हेतै, समझलियै? अरे यहाँ तब बात है हमर किस्मत के, जखने हमर किस्मत टांग उठाबै है तऽ कोई ने कोई घींच लै है। आँय? अच्छा उ बैग जल्दी से ना बजू, हमर सामान मोहब्बत जल्दी से ना। हमरा से तू केला, लेकिन विवाह कोई दोसरा आदमी कऽ लेलकौ। चलू, चलू, जल्दी बुझाली से कि नहि ना। बुझाली? हमरा बहुत तकलीफ भऽ रहल हन, बुझला गे? हाँ बुझलियै। लेकिन नहीं ससुराल जाइ छ तू। हाँ। तऽ मिस कॉल हमरा मारि ठीके छै, देल मिस कॉल करिहे। कर देब। बुझली? हाँ, बुझली। आ हम जे है धोखा से ओकरा रिसीव कऽ लेबो। हाँ ठीक है, ठीक है। सामान उर रखू, गाड़ी पे चलू, सब इंतजार करे थे नीचा में। आ ठीक है। अरे यह हमर नसीब है। जल्दी रख दियो। जे अपने से है लवर के कवर उतारे पड़े है। अरे मैंने तुमको प्यार किया है दुर्गा समझकर, लेकिन तुम्हारा बाप ने हमको पीटा मुर्गा समझकर। समझा कि नहीं समझा? माय जल्दी विदागरी करू ने, बहुत लेट भऽ गेलै, कन शाम पड़ि जेतै जाइत जाइत। अरे तऽ रिक्शो वाला औतै तब ने, अभी तऽ रिक्शो वाला नहि, कनि तैयार होइ छै कि नहि हेतै तहन चलि जेतै। हँ। बेटी धी छियै, कनि सर सनेस बनतै आ कनि ओ तैयार होतै तकर बाद ने जेतै। आ मेहमान जी एगो बात सुनू। हँ, बोलू। हमरा बेटीके कनि बढ़िआँसँ राखब, हे बड्ड दुलारू छै, बुझलियै? एकेटा तऽ हमरा बेटी यऽ आ पतरो दुबरो बड्ड कमजोर छै। ओहि लए अहाँ ध्यान चिन्ता देबै। ओहि लए अहाँ चिन्ता नहि करू, हम जे दूध उठौना धरा देबै, हॉर्लिक्स आनि देबै, बॉर्नवीटा आनि देबै, ओहि सब लए कोइ दिक्कत नहि होतै, बुझलियै? जभिए ससुरारि जेतै तऽ अपने देह देखबै अपने आप फेक जेतै। हँ तऽ हमहूँ सएह चाहै छी जे हमर बेटी कनि खुशीसँ जिन्दगी बिताबए, जे हमहूँ खुश रहब। हँ। आ बेटीके जे दुख हैत तऽ हम खुशी नहि नहि, रहब। हरेक माय बापके आँय? आशा रहै, विश्वास रहै कि हमर बच्चा जे जायत ससुरारिमे तऽ खुशी रहै, सुखी रहै, सम्पत्ति रहै, सब किछु। अहाँके बात ठीके छै। रिक्शावलाके देखियौ ने कतऽ रहि गेलै, कते विलम्ब कऽ देलकै। अच्छा हम देखै छियै। हल्ला करू ने। गे संतोलिया, गे रिक्शा वाला कतऽ रहि गेलौ गे? आहो, आ गेली। हे आउ ना, कते लेट लगा हाँ, देलकै, मेहमान जी मालकिनी, आ औताइ गेलियै। छथिन एहिठिन। ओ रिक्शावला, तू कते लेट लगा देलक? कहाँ एते देर से कथी कर छल? अरे सैते छलै सामान बैग में, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे लेट भऽ गेलै। ठीक है, एकरा अलावा हाँ। कते देर कऽ दे, क्या गो आरो बैग है? हाँ आरो बैग है। तऽ जल्दी से लऽ के आब ना, कते जे- विलम्ब तू कऽ जे देलही। सामान छै से आनि कऽ दियौ ने। जल्दी हाँ, ठीक है, ठीक है। जल्दी लऽ के आउ, जल्दी। हाँ, तुरंत आ रहली हाँ। बाप रे, रे हमरा दौड़ा दौड़ा कऽ मारि देलक, खाने नीचा खाने ऊपर। बाप रे, गए समझलिया। छोड़ू। हैं? छोड़ू ना, देख जेतै नीचा में से बेल छै, देख जेतै तऽ की कहतै उ गे सब? तू केहन बात करै छा? के? तोरे खातिर जे हम जे है ढोरबा रिक्शा वाला बनलियौ हन, बुझलही? अरे आँय? छोड़ू उ सब, जे भेलै से बिता दियौ, ओकरा बीत गेल छै उ सब बात। नीचा में तोहर जे हौ घर वाला तोहर में हमरा जे एकदम रिक्शा वाला बुझ लेलकै, बुझलही? हाँ। कहैये जल्दी सामान लाबू ढो ढो जल्दी कऽ। पहुँचा दियौ सामान सब जल्दी। लेकिन तोरा खातिर ई रिक्शा 3 चक्का वाला की है छोड़ू जे ने, हम तऽ देख। ट्रेन के चक्का 335 वाला चला सकै छियै। अच्छा छोड़ू छोड़ू, भए गेलै, बहुत भेलै, समझलियै? से हाँ। नीचा में इंतजार करै नहि गे, अखनी नहि भेलै हन गे। छोड़ दियौ ना, छोड़ दियौ ना। गे समतलिया। अरे छोड़ू गे ना। अभी नहि भेलै हन। हम तऽ चाहै छी कि पूरा दुनू आदमी के आत्मा के मिलन होय, बुझलही? तब जाकऽ हमरा आत्मा जुड़ायत। अरे बा छोड़ू ना। नहि तऽ हमर आत्मा अधूरे रहि जायत। सब देखे हमर हेतै, प्यार अधूरे इंतजार रहि करै जायत। छै नीचा में, अहाँ जल्दी बैग लए कऽ पहुँचाबू ओकरा। गे तू तऽ जे कहबी से हमरा करे पड़तै। जल्दी करू, जल्दी पहुँचाबू, सब नीचा में इंतजार करै। अच्छा ठीक है, हम तुरंत उठाबै छी। क्या हम कहलिया? जो जल्दी दे आबू, जाओ। गे जाओ। एगो चुम्मा दऽ दे। अरे जाओ जाओ, जल्दी पहुँचा। एगो चुम्मा दऽ दे गे। नहीं नहीं नहीं, जल्दी पहुँचा दिए, गे जाओ। हमरा तोरा ई आखिरी मिलन भेलै, तू तऽ जाइ छह ससुरारि आ हम अकेले तऽ की करबै, बुझलही? ताहि दुआरे एकटा चुम्मा दऽ दे। फोन तोन से बात होइत आत्मा हैत, हमर समझलियै? जुड़ा जायत गे। जाओ बैग पहुँचाबू जल्दी से, सामान और दे आबू, समझलियै? आब जे कहबै से तऽ हमरा हाँ, करहे जल्दी पड़त। पहुँचाबू बैग। बुझलही? जाओ। तू हमरा छोड़ के जा रहली है ना, बुझली? लेकिन ई जुदाई हमरा से बर्दाश्त नहीं हेतौ, बुझली? पहुँचाबू। चल रहली है हम। बाप रे, हमर मोहब्बत में धोखा, बाप रे हमरा मोहब्बत में धोखा भऽ गेल। ओ रिक्शा वाला, एते हाँ। कहाँ विलम्ब तू कऽ देलह? बुझियौ रे, सामान अहीं के लोक ना सैतत। आँय, हमरा तऽ सिर्फ लाबे के है ऊपर से। आ एते घाम पसेना केना भऽ गेलै? घाम पसेना से नहा गेलै, पसेना चू अरे रहल है गर्मी पूरे। गर्मी कते से नहीं देखे छियै? आ गरीब आदमी जे है मेहनत करे है, तखनी से है ऊपर नीचे हमरा करबे ने छी ते पसेना नहीं छूटतै। ठीक छै, ठीक छै, लाबो बैग लाबो। राखू बैग। हाँ रिक्शा वाला। हाँ। सुन ना, ई सब बात छोड़ू, विदागरी के जल्दी से तैयारी करू। एगो बाल्टीन हेतै लाल वाला। हाँ। बुझलियै? ओ बाल्टीन उठा के आनि दियौ, ओहिमे ठकुआ भुसबा हेतै। अखनी तुरंत ला रहली हन, बुझली? जल्दी लऽ के आ, बहुत हाँ, विलम्ब भऽ जल्दी गेलै। जाउ, जल्दी जाउ। रिक्शा वाला, अरे आबियौ ने जल्दी से, मेहमान एतऽ औगता रहल छथिन, शाम भऽ रहल छै। ए अहाँ कथी ला हल्ला करै छी? आ रहली हन ना। हाँ तऽ आउ छथिन, माँ। उतर के। की? एते बड़का बाल्टी में ठकुआ भुसबा भरने छियै? अरे तऽ ज्यादा कऽ देब तब ने घरमे सबके खेपना खेबो करत आ टोलो पड़ोसोमे कनि बाँटि देबै बेन। ओ ए ठीक है, धरू ना, हमरा भारी लगै है। धरियौ ना, धरू ना, कनि पकड़ियौ ना। अरे हम धरियै कि धरियौ ना। आराम से उतारब। सिर्फ आदमी के जे यहाँ बात केने रहियै। एते भारी। ते बड़का बड़का यहाँ सामान कहलियै से हाँ। धोइत धोइत हमरा जे है टांग चढ़ गेल, बुझलियै? हाँ। अब जे है 3टा बैग भेलै, मतलब 2टा बैग भेलै, एकटा डिब्बा भेलै ई पेटारी। हाँ। ओहिके बाद जे है दुनू श्याम भेलै, मिला कऽ 5 आदमी, बुझलियै? 5 आदमी के भाड़ा लागत और जे है तेल के पैसा से लागत। अरे सुनू ना, अहाँ जे कहै छियै तऽ हम 5 आदमी के भाड़ा लागत, आदमी 2 आदमी छै आ 5 आदमी के भाड़ा लगतै, से अपन लगाउ ना। अरे ई हमर रिक्शा जे है कोनो ट्रेन आ मालगाड़ी नहीं है, बुझलियै कि नहीं बुझलियै? सिर्फ आदमी के लोड करे है, मोटा सोटा के लोड नहीं करे है, बुझलियै? हाँ। तऽ 3टा मोटो भऽ गेलै आ 2 आदमी तऽ 5 गो नहीं भेलै? हाँ। 5 के भाड़ा लगतै प्लस तेल के पैसे लगतै। और रिक्शा में कोन तेल लगे छै? तेल रिक्शा में तू डालबा? अरे तऽ पाटिल से चले है ना। कहे के मतलब है चलेबै गाड़ी तऽ मेहनत लगै है। हाँ, आँय? हाँ। हमहूँ कतौ पर जे है चाय पीबै, नाश्ता करबै, ओहिके बाद जे है 2 बेर चाही तारियो पी लेबै। आँय, तऽ खर्चा है कि नहीं है? तारियो पिए छ? बुझियौ जे शरीर जे है खटे है कथी लए, खाही पिए लए नहीं, तै दुआरे। हाँ तऽ क्या गो रुपया दऽ दिया तोरा? मिला जुला कऽ जे है 1250 रुपया भऽ गेल। बैग में देखियो जते तऽ बहु के ओते ने लहटी तते ही काम कऽ देलकै। ये 100 रुपया देबा, 100 रुपया तोरा अच्छा भाड़ा। ठीक है, की लेबै की देबै से बाद में ई हिसाब करब, बुझलौ? हाँ। पहिले हमरा ऊपर से आबे दिया। ऊपर फेर तू कथी ला जाइ छहु? अरे चिनौती छूट गेलै खैनी वाला। अबै छी हम। की कहू ना? ई बार बार रिक्शा वाला ऊपर जाए ऊपर आबे कथी ला, की बात है? तू हमरा की कहै छी, हमरा तऽ माथा नहि काम करैया। ई 1 घंटा से आयल छै आ न से न, चलू ने देखै छियै जे की बात छै। चलू देखै छियै की हाँ, करे चलू रिक्शा तऽ। वाला ऊपर में, चलू तब। कोनो दिक्कत नहीं करब संतोलिया, बुझलियै? अहाँके घरवाला कोनो दिक्कत करतै तऽ हम अहाँके लेल जिंदा छी, बुझली? हमरा करेजा फटि जाइए अहाँके घर आ रही यहाँ पर तऽ कते नीक से प्यार मोहब्बत हमर चलै छल, अब जे हमरा छोड़ि कऽ जा रहली है। धब धब गिरै के सालो दीवाना तोहर मर जेतो के। हाँ, देखियो मैं एकरा दुनू के गुल खिला रहल है। कथी करै छी अहाँ? हमरा कथी रिक्शा वाला तू इधर आ। तू कथी करै छली हमरा कनिया साथे? ए कहाँ कुछ हम करै छलियै? तू कथी करै छली? तै दुआरे तोरा देखै छली कि तखनी से तू ऊपर से नीचा से ऊपर नीचा से ऊपर करै छली। अरे अहाँ गलत बुझ रहलियै है बात के। रुकू ना। आदमी टाटी वाला एहने छै तू हमरा घर में मैं बहु बहन नहीं हो सारा दुआ का। अरे यहाँ अपना बेटे से पूछियो। कथी पूछियो? एहन कोनो बात नहीं है, यहाँ गए, से धाइ तू इधर, मारे तू इधर। पीटे लगली। तू कथी करै छली? तू कथी करै छली? तू कथी रंग रसिया बनबै छली? जब एते तोरा अथी छलौ तऽ बियाह तू हमरा से केला खिला? तऽ रिक्शा वाला जब पसंद छलौ तऽ हमरा से केला बियाह खिला? रिक्शा रिक्शा वाला के लऽ के रखती का? अरे रिक्शा वाला अहाँ कथी कहियौ कथी ने करै? खोल कऽ कोन बात होइ छलै? ओकरा साथ कथी करै छल? चिपकल जे छलै दुनू आदमी तऽ कथी करै छलियै दुनू? चिपकल रही ओकरा साथ। तऽ कथी करै छलियै? बाप रे कैसन तो कैसन पूरा जुलुम कर देला, बुझली ना? नाक कान कटा देल, जुलुम के नाक कान कतौ नहि रखा देल। अरे चिपकल छलियै ओ दोसर चीज छलै। तोरा देखल कोहना घर से सामने में तोहर घर वाला छै, तोरा की कहू? अरे अरे अहाँ चुप रहू ने ये। घिना देलक, घिना देलक, कथी कऽ देलक। हैं? तें दुआरे कहै छली कि एते दिन नहिरा में कथी ला रहै है, इहे सब के चक्कर में। जी हम ओते बुझै छियै से पहिले कहू ना। किया ते किया ने ध्यान दै छलै अपना बेटी पर? यौ बात कोनो नहीं है, बुझलियै? कोन बात है? हम जखने ऊपर में एलियै हाँ। तऽ ई बेचारी हिक्का फाड़ि कऽ कनैत रहै, बुझलियै? कथी ला करैत रहै? एहि बेचारी के जे है सबूर देलियै हम जे कोनो चिंता नहीं करू, अहिना जे है लोक के ससुरारि जाय पड़ै है। माय मरि गेल छलै, बाप मरि गेल हाँ, नहि छलै कहै छलै जे तू सब देलही? चुप करै छलै, आँय? चुप। तऽ एकरे कन्नाइ देख कऽ जे हमरो करेजा फाटि गेल, हमरा रहल नहि गेल आ हमहूँ जे है प्रेम के गंगा बहावे लगलियै, बुझलियै नमान जी? की भेलौ रे? अरे अगर ई बहि गेल हेतै तऽ हमरा एक बेर फोन अहाँ कऽ देब। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।